दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। स्थानीयता के चुनाव बैसाख के 30 गते होबऽ जा रहल छै। उम्मीदवार सब तैयारी कऽ रहल छै, ओ सब प्रचार प्रसार में जुटल छै। आइ हंसपुर नगरपालिका, जे धनुषा के हंसपुर नगरपालिका छै, एहि पर केंद्रित भऽ कऽ बात करब। एतऽ जे उम्मीदवार सब चुनावी मैदान में छै, ओहिमे से किछु उम्मीदवार सबके आइ हुनक एजेंडा की छै एहि पर बातचीत करऽ जा रहल छी। हंसपुर नगरपालिकाके जँ बात कयल जाय तऽ हंसपुर नगरपालिकाके एहिसँ पूर्व मेयरके बात करी तऽ रामज्ञान मण्डल जी छलथि। हुनका सेहो आइ आमंत्रण केने छलियै, मुदा घर दुहारि कार्यक्रमके कारणसँ ओ आबऽ नहि सकलै। आइ दू गोटे अतिथि लोकनि छै जे मेयरमे उम्मीदवारी देने छै हंसपुर नगरपालिकासँ। सुशील शाह, ओ नेकपा एकीकृत समाजवादीके दिससँ मेयरमे उम्मीदवारी देने छै। तहिना नेपाली कांग्रेससँ छै प्रदीप यादव, ओहो मेयरमे उम्मीदवारी देने छै हंसपुर नगरपालिकासँ। आइ दू गोटे अतिथि लोकनि छै। सबसँ पहिने दुनू गोटेके स्वागत करै छी। धन्यवाद। धन्यवाद। शुरुआत हम सुशील जीसँ करऽ चाहब। मेयरमे अपने उम्मीदवारी अपने देलियै हंसपुर नगरपालिकासँ, की छै मतलब अहाँके उम्मीदवारी किया, तते शुरू करै छी। हम खास कर कऽ उम्मीदवारी दिए के कारण ही विकास, सुशासन, शांति, सुरक्षा के लागि हम उम्मीदवारी देने छी। जी, जेनाकि हंसपुर नगरपालिकाके बात कयल जाय तऽ ई 5 सालके विकास केहन रहलै, या अहाँ सबके आबके एजेंडा की है, की की नहि पुगलै, केहन किसिमके विकास होबऽके चाही, की की होबऽके चाही, ओ की मूल्यांकन केने छी अहाँ सब? ई 5 साल में शिक्षा के सवाल में, कृषि के सवाल में, युवा पीढ़ी के सवाल में एहन कोनो एजेंडा नहीं। जेना सड़के के सवाल में भेलै, काम के नाम पर अहाँ सबसँ अनुरोध करब, एक बार हंसपुर नगरपालिका में जाकऽ अनुगमन सेहो करब, कतऽ काम भेलै तऽ कतौ देखाइ नहि देत। 5 साल विवादेमे गेलै। 5 साल विवादमे गेलै हंसपुर नगरपालिकाके, से अपनेके आरोप छै। ओना रामज्ञान मण्डल जे मेयर साहब छै, हुनको आइ आमंत्रण केने रहियै, लेकिन ओ आइ आबि नहि सकला किछु व्यस्तताके कारणसँ। प्रदीप जी, जी जी, अपने नेपाली कांग्रेस उम्मीदवारी देने छियै जी हंसपुर नगरपालिकामे, नगरपालिकाके मेयरके रूपमे। अहाँके उम्मीदवारी किया? एहिसँ पहिलहो अपने जे लड़ल रहियै जी जी, नहि तऽ एहि बेर फेर चुनावी मैदानमे उतरल छियै, जी उम्मीदवारी किया अपनेके? जी धन्यवाद। अपनेके प्रश्न बहुत सान्दर्भिक छै। सबसँ पहिले तऽ 2072 के संविधान जे हमसब नेपालमे जनताके द्वारा जे लिखल गेलै, ओहिमे 3 तरहके सरकारके अवधारणा लेलकै। 3 तरहके सरकारके अवधारणाके निश्चित रूपसँ कि केन्द्रसँ ठाउँ गाँव ठाउँके विकास नहि भऽ सकतै, ताहि दुआरे सिंह दरबार अपने गाँव ठाउँमे जाउ। आओर ओहि सिंह दरबारके जे अवधारणा छै, ओहि अवधारणाके पूरा करऽके लेल नेपाली कांग्रेस एउटा जिम्मेवार पार्टी छै, आओर नेपाली कांग्रेस सेहो स्थानीय तहके चुनावमे स्वाभाविक रूपसँ सहभागी होतै। ओहि नेपाली कांग्रेसके द्वारा हम ओहिठाम मेयरके उम्मीदवार छी। नेपाली कांग्रेस देशके प्रति और स्थानीय मतलब सब सरकारके प्रति जिम्मेवार पार्टी छै, और हमसब हंसपुर नगरपालिकामे जे नेपाली कांग्रेसके जे घोषणा पत्र छै से तऽ हमसब प्रतिबद्ध छी, और हमसब स्थानीय स्तर पर एकटा अपन गाँव ठाउँके केना विकास करब से पहिलको बाजी 2074 के चुनावमे हम अपनेके जनताके साथ प्रतिबद्धता पत्र जाहिर केने रही। ओहि प्रतिबद्धता पत्र अखनो हम जाहिर केलिए। निश्चित रूपसँ अपना गाँव ठाउँके विकासके लेल जे हमरा सबके जे अनुदान कहू, टैक्स हमसब जे जनताके सरकारके भरै छी, ओ टैक्स हमरा सबके सुविधाके लागि एतै, ओहिके पूर्णतः हम अपन उपयोग करब। उपयोग कथीमे करब? सबसँ पहिले अहाँके नगरपालिका जे अवधारणा छै, ओहि नगर उन्मुख करऽके लागि हम सबसँ पहिले बाटो घाटो, एहि लागि बाटो घाटो कि हमसब कृषि प्रधान छी, आओर ओहिठाम जे हमरा सबके उपजनियो होइए, उपजाबूके लेल आओर उपजनी बाजार तक पुगाबूके लेल बाटो घाटोके अवरोधके चलते हमसब बहुत किछु नहि कर सकै छी। आओर बाटो घाटोके कऽ लेबै, कृषिके हमसब कऽ लेबै, हमसब ओहिठाम किसानके आत्मनिर्भर कऽ लेब तऽ शिक्षाके विकास होतै, स्वास्थ्यके विकास होतै, आओर जे है से सम्पूर्ण नगरके सर्वांगीण विकासके लेल हमर अहाँके एजेंडा छै। ई 5 वर्षके समीक्षा अगर कयल जाय जी, तऽ केहन किसिमके अपेक्षा रहै जे ई भऽ जेतै, की नहि भऽ सकलै, मुख्य बात सब कहल जाय तऽ? जी सुनल जाउ, 5 वर्षके अपेक्षामे अपने स्थानीय तह सञ्चालन एन बनल छै, ओहि एनके कतहु पालना नहि भेलै ई 5 वर्षके अवधिमे। यदि एनके पालना होइतै तऽ निश्चित रूपसँ कार्यपालिकाके छै कि नीति बनाउ आओर नीति कार्यान्वयन करऽके लागि नेपाल सरकारके जे कर्मचारी छै, चाहे प्रदेश सरकारके होइ चाहे स्थानीय सरकारके, ओ कर्मचारीके जिम्मा देल जाइ छै। आओर अभिभावकके रूपमे नगरपालिका प्रमुख, उप प्रमुख अनुगमन करतै आओर वार्डाध्यक्ष से नहि कऽ कऽ ई सब कार्यकारिणीय अहाँके काम केलकै। आओर काम एहन केलकै कि जनताके अपेक्षा रहै, जे सरकारके योजना रहै, जे प्रदेश सरकार होइ चाहे स्थानीय सरकारके, पूर्णतः बजटके हिना भिना करऽमे झै झगड़ामे लागि कऽ नगरपालिकामे अखन हम अहाँके 2074के चुनावके पश्चातो हमसब एकटा बृहत रूपमे 70-75 आदमी भीड़ कऽ प्रत्येक योजना हमसब लेली और योजनाके अनुगमन स्थलगत रूपमे केली और समग्र योजनाके स्थल कयलाके बाद 10% योजना हमरा सबके कार्यान्वयन बढ़िआँ लागल। 90% योजनामे अपनेके हमसब प्रमाणतः सब योजना हिना भिना केने के मतलब किछु काज भेलै से अपने स्वीकार कऽ रहल छी। सुशील जी, अपने के की लगैया जे 5 साल के जो विकास के बात कयल जाय तऽ ओना तऽ पहिल स्थानीय तहके निर्वाचन रहै तहिया नहि, ओना तऽ मेयर साहब सब ई कहैत आबि रहल छै कि हमसब तऽ तहिया सिखते छलियै कि केना कऽ काज कयल जाइ हइ, तऽ ओहिमे सिखते सिखतेमे समय तऽ किछु व्यतीत भेलैए। ई तऽ सबके उपराग छै, स्थानीय तहके मात्रे नहि प्रदेश सरकारके सेहो उपराग छै कि हमसब सीखे रहल छियै, धीरे धीरे हेतै, अखन तऽ आधार बना रहल छियै। तऽ आब 5 सालके जँ बात कयल जाय तऽ किछु किछु तऽ भेलै ने, किछो नहि भेलै से तऽ केना कहि रहल छी? यह कुछ काम तऽ भेलै, लेकिन जे 3 तरहके सरकार, केंद्रीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, सरकारके जे दायित्व होके चाही, प्रक्रिया होके चाही, पद्धति होके चाही, ओ सब कतहु नहि लागू भेलै। ओहो जे अहाँके 10% भेली काम ने, तऽ ओहो संतोषजनक नहि है। तऽ हमसब खास कऽ कऽ एकीकृत समाजवादी के तरफसँ एहिसँ पहिने हम एहिसँ पहिनहो हम रही एमालेसँ सुरछापसँ रही। एहि बाजी हमरा सबके पार्टी फुटलासँ हम एकीकृत समाजवादीसँ भेलियै। हमसब घोषणा पत्र सेहो बनेने छी, ठाउँ ठाउँमे की व्यवस्था कयल जाय, कृषिके सवालमे, शिक्षाके सवालमे, स्वास्थ्यके सवालमे हमसब एकटा घोषणा पत्र सेहो प्रतिबद्धता कयने छी। और एकर एकटा वैज्ञानिक हिसाबसँ हमसब एहि हंसपुर नगरपालिका विकास केना करऽ पड़तै ताहि अनुरूप हमसब विकास करब। एहिसँ पहिले हम अहाँके 49 सालमे गाविसँ उपाध्यक्ष भेल रही, 24 सालमे अध्यक्षो भेल रही। एहि 74के चुनावमे हम पराजित भेली। हम अनुरोध कथी करऽ चाहबै, सक्षम नेतृत्वके चुनू, विकास कराउ। एहन आदमीके नहि चुनू कि काल्हि भेलै 5 साल फेर पाछा नहि पड़े। से जनता ओहि समाजसँ हम अनुरोध करऽ चाहबै, सक्षम नेतृत्वके विकास कराउ, चुनू और विकास कराउ। जी, सक्षम नेतृत्वके चुनऽ पड़लै। जेना स्थानीय तहके सब अपन अपन घोषणा पत्र सार्वजनिक करै छै, प्रतिबद्धता पत्र सब सार्वजनिक करै छै स्थानीय तहके उम्मीदवार सब, नहि पार्टी तऽ करबे करै छै, ताहिके बाद स्थानीय तहमे सेहो अपन हिसाबसँ उम्मीदवार सब सार्वजनिक करै छै। अहूँ सब केने होबै। जी जी। जेना एजेंडाके जखन बात होइ छै तऽ ओना जे घोषणा पत्र पढ़ल जाइ छै ने तऽ बुझाइ छै कि मतलब की से की भऽ जेतै, ई गाविसँ मतलब ई गाँवपालिका होइ या नगरपालिका होइ, सिंगापुर तऽ नहि भऽ जेतै, से एकटा लगैत रहै छै कि मतलब ई हरेक घोषणा पत्रके जब बात कयल जाय तऽ। लेकिन होइ छै की, करै छै की, ई महत्वपूर्ण बात छै। की केलकै से महत्वपूर्ण बात छै, नहि या अपने समयसँ अगर कोइ जीतै छियै तऽ की करबै से महत्वपूर्ण बात छै, जनता की पौलकै से महत्वपूर्ण बात छै। तऽ अपने सब ई बुझऽ चाहै छी जे सब ठामके की होइ छै कि एकटा प्राथमिकता रहै छै। जेना जनकपुर धामके प्राथमिकताके बात कयल जाय तऽ गन्दगी व्यवस्थापन कयल जेतै, मच्छर भगाओल जेतै, मुख्य इएह प्राथमिकतामे रहै छलैए। अहू बेर जे उम्मीदवार सब छथि ओहो सब उएह कहि रहल छै कि हम ई के हटेबै। तऽ तेनाहिते हंसपुर नगरपालिकाके जखन बात कयल जाय तऽ हंसपुर नगरपालिकाके 1 नम्बरके प्राथमिकता की छै अहाँके नजरमे, जे अगर अहाँ जीतै छियै तऽ ई चीज हम करबै? शुरूमे हम शिक्षामे ध्यान देबै। एहि ला देबै, शिक्षा जरूरी है। खास कऽ जे हमर नगरपालिका हंसपुर नगरपालिका पड़ै छै ओहिमे बेसी अभिषिक पढ़ल लिखल लोक नहि छै। ओकर जब तक पढ़ाइ लिखाइमे नहि ध्यान देबै, अखनके पोजिशन की छै, सरकारी इसकुल सब तऽ छै, ओकरा देखऽवला कोइ नहि है। टीचर अबै है, आयल गेल। सबसँ पहिले हम ओहि इंग्लिश माध्यमके व्यवस्था सेहो करबेबै। दोसर चीज ओकर योजना बना कऽ अगर हम ओहि जाइ छी तब ओहि एकटा योजना बना कऽ CCTV जड़ान करबै, नगरपालिका स्तरमे सेहो CCTV जड़ान करबै। ताहि तहत मतलब शिक्षा के प्रमुख एजेंडा अहाँ बनौने छी। जी। इहे बात प्रदीप जी से बुझऽ चाहै छी कि की छै अपने के एजेंडा? सबके एकटा पहिल प्राथमिकता के बात रहै छै, अपने के प्राथमिकता नंबर 1 की छै? जी, हमर पहिल प्राथमिकता छै अपने के, हम तऽ सब दिन ओहि नगरवासी छी, सब दिन 4-5 बरिस भऽ गेली, कैला 4-5 वर्ष भऽ गेली। एहिसँ पहिले अपने के न्यून बजट छलै, ई अवधारणा नहि छलै। अखन के अवधारणा अबितोमे, एते बजट अबितोमे, अखन जे अपने के हम चुनावमे घर देलो कऽ रहल छी, कमतीमे कनिके वर्षा भेलैए, बाटो अवरुद्ध छै। सबसँ पहिल हमर प्राथमिकता छै अपने के कि प्रत्येक गाँवमे 32टा टोल छै हमरा नगरपालिकामे, 32 टोलमे अपने के सम्पूर्ण गलीमे बाटो घाटो और ढलके हम व्यवस्था करबै। तकर बाद अपने के सामुदायिक दलानके बहुत पूर्वाधार अहाँके प्राथमिकतामे छै, पूर्वाधार नहि भेलै। जी नहि छै, चाहे कोनो किसिमके पूर्वाधार जी नहि, सड़क के बात भऽ सकै जी। सबसँ पहिले अपने के नहि, हम स्पष्ट कहब अपने के, सबसँ पहिले गाँवके सम्पूर्ण 21 टोलमे बाटो घाटोके ढलके व्यवस्था और सामुदायिक दलानके एतेक आवश्यकता छै अपने के कि 10टा बराती राखैके लागि अपने के घर नहि छै हमरा सबके समाजके। तकर बाद प्रयास तऽ कयल गेलै ने, प्रयास कयल गेलै, लेकिन अपने के अखनो अपने के सम्पूर्ण अधूरा छै। अपने जेबै तऽ एकोटा गाँवमे अपने के मेन रोड ठीक नहि छै। काल्हि अपने के मणिपट्टीमे गेली, करीब करीब 500 मीटरमे आदमी चलऽके अवस्था नहि छै। जेना अपने कहलियै 32टा टोल छै। जी, 32टा टोल। ओतऽ सड़क के बात होइ छै। लेकिन ई छै कि जब 74 साल के चुनाव भेलै तऽ एकटा ई देखल गेलै, हरेक स्थानीय तहमे ई देखल गेलै, नाला रहो नहि रहो, जी, ओ जे ढलान जे होइ छै, लेकिन अपने के ढलान लेकिन कऽ दै छै, भले बाढ़िमे हालत खराब भऽ जाय ओतऽ के स्थानीयवासी के, ओहिसँ मतलब नहि छै, ढलान कऽ दै छै। जी नहि, तऽ हंसपुर मतलब वएह हम कहि रहल छी जे हंसपुर नगरपालिकामे अखन तक ओहन किसिमके विकास नहि छै, ओहो नहि भेलै, नहि छै, साफ नहि छै। अपने घरसँ निकलऽके अवस्था नहि छै बहुत गाँवमे। कहली अपने के राति खाना मणिपट्टीमे गेली, 500 मीटर लगभग, 500 मीटर 300 मीटर होतै अपने के घरसँ निकलऽ ढलान समेत नहि कयल गेलै कतौ, से अपने कहि रहल छी। जी, निकलऽके अवस्था नहि छै घरसँ। ताहि दुआरे हम रातिए खाना अपने के रडोजवलाके बिन्दी के लिए और भट्ठावलाके ओ कहलखिन आइ बनबैत होती, अपने के घरसँ निकलब अवस्था नहि छै। हँ, एकदम। ताहि दुआरे अपने के हम देखलियै खाने पानीके सेहो अभाव छै अखनो अभी 21 शताब्दीमे। ताहि लऽ कऽ आओर तकर बाद शिक्षा जे कहलखिन हँ, शिक्षा तऽ नेपाल सरकारके नीति और स्थानीय सरकारके नीति देने छै अपने के। विद्वान शिक्षक सब छथि, कुछ हमरा अहाँके समाजके लापरवाही, कुछ अपने के सरकार के नीति, ई सब नीति में कनिका नीति अनुसार चलेबै तऽ शिक्षा अपने आप सुधार भऽ जेतै। हमसब अपने के व्यवस्था से अध्यक्षो रही, अध्यक्ष सबके सम्मेलन भेलै बर्दिवासमे, पूरे विद्यालय 30टा विद्यालय। शिक्षा तऽ ई कहल कि केंद्र सरकार के हमसब नहि चलाबऽ सकबै, स्थानीय तह के देल गेलै। आब स्थानीय तह के जखन बात कयल जाइत है, स्थानीय सब ओहो भद्रगोल छै। अपने के सुनल सर, ओहिमे हम देखलियै हमसब वृहत रूपसँ 30,000 विद्यालय छै अपने के पूरा देशमे। 30,000 विद्यालयके अध्यक्ष एकटा छाता संगठन बनलै। ओहिमे लिखन बहुत बढ़िआँ किताब रहै कि हेड मास्टर साहेबके लगनशीलता, प्रवर्गके लगनशीलता और व्यवस्थापन समितिके अनुगमन, ई दुनू चीज यदि ईमानदारीपूर्वक होइ तऽ कोनो विद्यालय अपने के नीति बढ़िआँ छै, एनो बढ़िआँ छै, शिक्षको विद्वान छै, विद्यार्थी हमरा समाजके छै, ओकरा खाली ट्रैक पर लाबऽके लागि ई दूटा चीज यदि भऽ जाय तऽ फुसो घर रहतै तऽ शिक्षा बढ़िआँ। अपने कहली कि पहिल प्राथमिकता पूर्वाधार पर जोर देल जाय, सड़क विस्तार सब कयल जाय, सड़क बनाओल जाय, कैलाकि अखन तो थाल कादो छै, एको रति पानी पड़ै छै तऽ समस्या भऽ जाइ छै, से अपने करल छी। सुशील जी, जेना प्रदीप जी कहि रहल छै कि सड़क के व्यवस्थापन ओहि नहि भऽ सकलै, जेना आन ठाममे जे हिसाबसँ ढलान सब ठाउँ ठाउँमे रोड सबमे देखल जाय तऽ ढलान कयल गेल छै, भले ओहो वैज्ञानिक तरीकासँ नहि कयल गेल छै, अपन ठाउँमे छै, नाला नहि बनाओल गेल छै, बिना नालाके ढलान कयल गेल छै, ओहिसँ की होइ छै पानि पड़ै छै तऽ आओर डुबान भऽ जाइ छै। मतलब एकटा वैज्ञानिक तरीकासँ जे काज होइके चाही सेहो नहि भेल छै ठाउँ ठाउँमे, लेकिन ओहो काज हंसपुरमे नहि भेलै से हुनकर कथन छै। अपनेके की लगैए? यह कुछ सड़क तऽ बनलै, सड़क सब बनऽसँ पहिने पूर्वाधार तैयार करऽ पड़ै है, से ओ सब कुछ नहि भेलै। कमसँ कम नाला तऽ चाही, पानी निकास तऽ चाही। अखनो बहुत बना कऽ लग कतहु एहन स्थिति नहि। हमहूँ काल्हि हमहूँ सब घर दुलो करै छी, कमसँ कम रिंग रोड तऽ बनऽ पड़लै ने नगरपालिका भीतरमे। ताहिके बादमे बाहर जायके लागि, सदरमुकाम जायके लागि रास्ता तऽ सही हो पड़लै ने। कतहु किछु नहि है। अखनो हमसब एते एते एकटा पानि पड़ि जाइ है, एहि घरसँ ओहि घर जाइके अवस्था नहि है। तऽ सबसँ पहिले हम की कहऽ चाहब, शिक्षकके उतने जरूरी है, सड़कके उतनी जरूरी है, कृषिके उतनी जरूरी है। कृषि एहि कहलिए, वैज्ञानिक ढङ्गसँ अगर जँ खेती होइ है, अखन वर्षाके भर पर खेती भऽ रहल है, वही जगह अहाँके विद्युतीकरण भऽ जाए, ट्रांसफार्मर भऽ जाए, डीप बोर्डिंगके व्यवस्था भऽ जाए, तऽ ओ अहाँके एकटा रोजी रोटीके सवाल भऽ जाइ है कि कमसँ कम अपन पेट पालि सकै है। कतनो कुछ करबै, जब तक पेटमे अन्न रहतै तभी कुछ कऽ सकै छी। ताहि उन्नतिके लागि अहाँके उन्नत उन्नत किसिमके बीज बिजन, मल खाद, पानीके व्यवस्था और विद्युतीकरण होना एकदम जरूरी छै। एहि सबमे कमी भऽ रहल छै, एकदम छिते नहि छै, छिते नहि छै, छिते नहि छै। जी, तऽ जेना अहाँ सब उम्मीदवारी देने छियै तऽ अपने सब ई कहि रहल छी कि ई काज नहि भेलै, ओ काज नहि भेलै, तऽ ओना सब केओ कहै छै, जखन पदमे चलि अबै छै तऽ फेर वएह समस्या भऽ जाइ छै, नहि? तऽ वएह जे कहबे केलियै कि घोषणा पत्र बहुत नीक लगै छै पढ़ऽमे, लेकिन कार्यान्वयन नहि होइ छै। तऽ अपने जे घोषणा पत्र बनौने छियै, जे हिसाबसँ अतुके जनताके मोटिवेट कऽ रहल छी कि हमरा वोट दू, तऽ अपनेके घोषणा पत्र की छै लिखल, की छै ओहिमे जे वास्तवमे कार्यान्वयन करऽ वाला बात सब छै या नहि, फुसलावला बात मात्रे छै? जे हमसब घोषणा पत्र पार्टी से बनेने छी, व्यक्तिगत बनेने छी, ओहि समाज के जेना अपने कहलियै कि एकटा बात कहलियै अपने कि अंग्रेजीमे अध्ययन अध्यापन करेबै सामुदायिक विद्यालयमे। अखन जे सामुदायिक विद्यालय छै ओ जे नेपालियोमे ठीकसँ पढ़ाइ नहि होइ छै, ओ समस्या तऽ छै, नीकसँ पढ़ाइ नहि होइ छै, नहि तऽ ई समस्या छै, पूर्वाधार नहि छै। अपने कहै छै अंग्रेजीमे पढ़ेबै, मतलब जे छै तऽ ओहो व्यवस्थित नहि भऽ रहल छै ने, ओकरा ई तऽ सपना जकाँ भऽ गेलै। जी नहि, टेक्निकल है ई, हमर शिक्षक सब कमजोर नहि है, व्यवस्थापन कमजोर है, वएह कहि रहल छी ने, व्यवस्थापन, ओकर व्यवस्थापन जे बढ़िया जगह कऽ दै छै ने तऽ ऑटोमेटिक लाइनमे चलतै। सरकारी जेनाकि सरकारी स्कूल कहै छी हम गाँव घरमे ने, टीचर हमर कमजोर नहि छै, लेकिन व्यवस्थापन कमजोर छै। वएह तऽ रिजल्ट की आबि रहल छै नहि। दोसर बात की कार्यान्वयन पक्ष केहन छै से नहि देखतै। जी जी, दोसर पक्ष की छै, अहाँके मनमाना अहाँके जे बोर्डिंग स्कूल सब है ओकरो एकटा नीति बनाबऽ पड़तै, एहिसँ परिधिसँ बेसी एते होक चाही, ओ एकटा सिस्टमिक ढङ्गसँ ओकरो करऽ पड़तै। तेसर बात अनुगमनके व्यवस्था भऽ जाए, टाइम टाइम पर ओकरा चेकिंग भऽ जाए। अखन तऽ दुखके बात ई लगैए कि जे खाजा भत्ता है ने, अखन तऽ बहुत ही स्कूलमे अहाँ देखबै खाजा भत्ता तक नहि गेलै, पैसा छूटल है, पैसा खाता में है, लेकिन खाजा भाता तक के व्यवस्था नहीं, ड्रेस तक के व्यवस्था नहीं है। पैसा छै लेकिन नहीं देल जा रहल नहीं जा रहल छै। अच्छा, तऽ एकटा दूटा बात एलै, एकटा शिक्षा के बात एलै, एकटा पूर्वाधार के बात एलै, आओर की छै ओतऽ के समस्या जे हंसपुर नगरपालिका के? ओहि अखन खास कऽ युवा सबके एकटा बहुत कृषि के बात अपने कहबे केलियै। जी, युवा सबके बहुत पलायन जे भऽ रहल छै। पलायन भऽ रहल है। अखन बेसी से बेसी सऊदी कतार जा रहल है। अगर ट्रेनिंग, ओकर ट्रेनिंग जे देल जाए नगरपालिका स्तरमे, भाषाके ट्रेनिंग जे भेल जाए भऽ जाए तऽ सऊदी कतार कैला अहाँके यूरोपो जा सकै ने, अमेरिको जा सकै ने। ओ तऽ भेलै विदेश भेजल बात। मतलब तऽ ई करै छै कि नेपाले मे रहौ सब। नहि, एकटा एकटा नेपाले मे जे रोजगारी भेटौ। एकटा चीज कहलियै, अगर जाबे करे है, मान लिअ एक अगर ओकर भाषा के व्यवस्था, सिप मूलक तालीम के व्यवस्था, प्लम्बर भेलै, मोटरसाइकिल भेलै, आन आन चीज है, ओकर जे व्यवस्था भऽ जाए, ट्रेनर सबके जे व्यवस्था, कुछ पैसा छुटिया कऽ जेना बजट अबै शीर्षकमे अबै, ओकर सबके जे व्यवस्था भऽ जाए तऽ जे मानि लिअ 5 रुपैआ है अखन गाँव घरमे देखियौ, लेबरमे खसऽवला खटऽवलाके 500 रुपैआ, मिस्त्री जे भऽ जाइ है 1300-1500 रुपैआ है। अगर ओकर तालीमके जे व्यवस्था भऽ जाए, ओकर ट्रेनर सब लाबि कऽ ओकर व्यवस्था जे कयल जाए तऽ ओ तऽ तेबर दोबरके कमाइ कमेती ने। जी प्रदीप जी, जी अपने के की लगैया जे एजेंडा सब बात आबि रहल छै, जी शिक्षा के बात एलै, कृषि के बात एलै, पूर्वाधार के बात एलै, जे वैदेशिक रोजगार रोजगारमे जे सब जा रहल छै, तऽ हुनका सबके एकटा दक्ष बना कऽ भेल जाय, आ नहि तऽ अपने देशमे रोजगारीके बात तऽ छैहे। तऽ आओर एजेंडा सब अपनेके प्रश्न अपनेके कहऽ चाहै छी कि हँसुर नगरपालिका के जे अवस्था छै अपनेके बुद्धिसो गाँवके बहुत नीक अवस्था छै। समतल जमीन मतलब यदि हमरा जे अवधारणा छै स्थानीय सरकारके, स्थानीय सरकार यदि पूर्णतः अनुदान आओर बाहरी अनुदान लाबिकऽ आओर स्थानीय जे आय स्रोत छै ओहिके यदि ईमानदारीपूर्वक सदुपयोग करे, अपने जे कहलियै ने कि हमहूँ सब एजेंडा जारी केने छियै, प्रतिबद्धता पत्र जाहिर केने छियै, अपने प्रतिबद्धता हम अपनेके उपलब्ध करा देब, अपने पढ़ल जाउ। अपने की छै प्रतिबद्धता पत्रमे की सब बात छै? प्रतिबद्धता पत्र मुख्य मुख्य बात सब, मुख्य बात हम अपनेके सब चीज पकड़ने छियै। अपनेके सबसँ पहिले पूर्वाधारे छी पकड़ने, सपना वाला बात नहीं जे मतलब जे सपना में भ सके से बात। एकदम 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 अपने के जना कहली ने, भले कहली अपने के हमर बेटा अपने के साइंटिस्ट बनते, ई हमर अहाँ के सपना होते। हम बेटा के एकदम बढ़िया कुशल शिक्षा देबै, डॉक्टर इंजीनियर बनेबै से नहीं कहि सकै छी, एकटा कुशल शिक्षा देबै, ई हमर अपने के कर्तव्य है और हमर अपने के एकटा लक्ष्य है। तेहने तऽ अपने के हँसुर नगरपालिका के बारे में अपने के कहब कि सम्पूर्ण जमीन समतल छै, नदी नाला सेहो विशाल नहीं छै। हमसब ओहि जमीन के यदि भौतिक पूर्वाधार के अवस्था कऽ दै छियै, तकर बाद अपनेके हम जमीनमे कृषि सिंचाई कऽ दै छियै, तऽ हम हमरा एकटा बुझाइए कि हमरा ओहिठाम हँसुर नगरवासी सम्पूर्ण जे जिनका पासमे जगह छै, अखन अपनेके अधिकांश आदमीके पासमे करीब करीब 10 कट्ठासँ कम जगह नहि छै। बहुत कम आदमी छै जे जगह विहीन होतै, बहुत कम। जेना अपनेके दलित मुसहर ईसब अपनेके जे छै जगह विहीन, नहि तऽ बाद बाँकी अपनेके महरा पासवान मुसहरोमे अपनेके बहुत आदमी जगह भऽ गेलै। पहिले हमसब सुनै छलियै मुसहर जगह नहि किनै छलै, अखन देखै छियै केओ 10 कट्ठा केओ 5 कट्ठा जे विदेशके रेमिटांससँ किनलकै। तऽ ओहि जमीनमे अपनेके सिंचाइके सुविधा कऽ दै छियै आओर बाजारके व्यवस्थापन कऽ दै छियै, तऽ आदमी जे उपजेतै आओर बाजारके एकटा संकलन केन्द्र कऽ दै छियै, तऽ हमसब बाहरके व्यापारीके लाबिकऽ कृषिमे आत्मनिर्भर कऽ देबै, 2 पैसा अर्जन होतै, ओ अपने आप अपनेके बढ़िआँसँ शिक्षा ओहिठाम पढ़ेतै, बाहरो पढ़ेतै आओर सब शिक्षित समुदाय भऽ जेतै, तऽ अपनेके हँसुर नगरपालिका सम्पूर्ण विकास अपने आप ट्रैक पर चलि एतै। तेहन ढङ्गके हमसब एकटा प्रतिबद्धता जाहिर केने छियै, कोनो सपना नहि देखेने छियै, एकदम आधारभूत ओहिएके स्रोत साधन पर निर्भर कऽ कऽ हमसब अपनेके आत्मनिर्भर बनाबऽके हमरा सबके प्रण छै। 5 वर्षमे अल्पकालीन और दीर्घकालीन योजना बनेने छियै, सब योजना एके वर्ष पूरा होला नहि छै। अपनेके ई योजना छै कि बाटो घाटोके बस्ती बढ़तै। काल्हि खना अपनेके हमरे 4टा बेटा छै, 60मे जेतै, लेकिन अखन जे वर्तमान जे बस्ती छै ओहि बस्तीमे 1 वर्षमे सड़क बनायल जाइ छै, बनायल जा सकै छै, तते बजट छै अपनेके। नहि होतै जनसहभागिता कऽ देबै, ई सब राखिकऽ यदि एतेक कऽ दै छियै तऽ कहावत है अपनेके कि अपनेके पासमे शिक्षा भऽ जाए, अपनेके पासमे काम भऽ जाए, अपने कहली ने कि बाहर जाइके नहि, जेना अपनेके राष्ट्रीयता कहै छै, यदि अपने शिक्षा भऽ जापानके एकटा रहै अपनेके बहुत पहिले बलगंगा चौक ओहिठाम उद्घाटन दिहुबीमे एकटा भवन उद्घाटन करऽ, तऽ जापानीज राजदूत अपनेके ने इंग्लिशमे ने हिन्दीमे ओ अपनेके भाषा अपने जापानीज भाषामे 2 भाषा मतलब 2 भाषा राखिकऽ केलखिन। तऽ हमसब पुछलियै, ताहि टाइममे हमसब करीब BA मे पढ़ैत रही, हमसब कहलियै की बात है इंग्लिश बाजैके चाही, तऽ कहलखिन नहि ओसब अपनेके भाषाके प्रति बहुत जेना चाइनीज, ताहि लऽ कऽ हमहूँसब अपना भाषाके नहि खराब बुझिकऽ मैथिली अपन मातृभाषाके स्थानीय भाषा मैथिली छै तकर, आओर तकर बाद नेपाली राष्ट्रीय भाषा छै हिन्दी, एहि सबके हमसब कऽ दी तऽ हमसब कि अपना देशमे एतेक कम्युनिकेशन भऽ जेतै, कोइ आदमी अबूझ नहि रहतै। आ तकर बाद इंग्लिश तऽ हेबे करै, इंग्लिश तऽ अहाँके इंटरनेशनल भाषा छै, इंग्लिशके हमसब ओतेक प्राथमिकता नहि दऽ कऽ हमसब राष्ट्रीय भाषाके दऽ कऽ हमसब चाहै छी कि अपने भाषा अपने भाषीसँ हमसब विकास कऽ लेब आओर गाँव ठाउँके विकास करब, इएह हमसब अवधारणा रखने छी। आओर हमर सुशील जी, एकटा ई आरोप लगैत रहै छै जे एहिसँ पहिले जेनाकि जे सब मेयर सब छलै हंसपुर नगरपालिका मात्र नहि आओर ठाउँके सगतरि एकटा आरोप ई लगैत रहै छै जे जब मेयर भऽ कऽ जीत जाइ छै तऽ रूप परिवर्तन भऽ जाइ छै, या कही पहिले कहै छै हम सेवक छी, बादमे जाकऽ नगर पिताके रूप धारण कऽ लै छै। ने एके ठाउँके बात नहि, हरेक ठाउँके आरोप लगैत रहै छै मेयर साहब सब पर कि ओ सब मतलब जनताके बिसरि जाइ छै एक किसिमसँ। नहि चुनावके बेरमे घर घर गेली वोट मांगली, लेकिन जब कुर्सीमे चलि अबै छै तऽ बिसरि जाइ छै जनताके, ताहिके बाद फेर 5 सालके बाद याद करै छै। अगर अहाँ सब अगर जीतै छियै तऽ की रहतै, वएह रवैया रहतै? एकटा वचनबद्धताके बात कयल जाय तऽ की कहबै अपने? जी नहि, हर प्राणी एक समान नहि होइ छै। जे विकास करतै, जे काम करतै, ओ दोबारा एतै। मतलब नेपालके अधिकांश मेयर पर ई आरोप लगै छै। जी, लेकिन हम एकीकृत समाजवादीके पार्टीके तरफसँ कमल छापके कलम छापके उम्मीदवार छी। हम प्रतिबद्धता करै छी कि जे हमर घोषणा पत्र है, जे ओहि स्थानीयके मांग है, ओहिमे हम अक्षरशः पालना करब। जी जी कहल अपने कहल, हाँ। जी अपने के एही देशमे नेपालेमे हम वहाँ नेपालके नागरिक छी। नेपालमे वास्तवमे भ्रष्टाचारके जो ट्रांसपेरेंसी जे निकालै छै अपनेके, ई बहुत नीचा खसकि रहल छै। देशके जे ईमानदारितामे भ्रष्टाचारके लिस्टमे हमसब हाईमे जा रहल छी, ई बात अपनेके जग जाहिर छै। तऽ ओहिमे हम कहऽ की चाहब कि हमरे यहाँके देशमे हरेक पार्टीके राजनीति पार्टीमे, ई हम नहि कहब नेपाली कांग्रेस मात्रे, नेपालियो कांग्रेसमे बहुत आदमी जे भ्रष्टाचारमे लिप्त छथि, नहि छथि से बात नहि, आओर एमालुओमे छथि, माओवादीमे छथि, हम व्यक्तिके विशेषके नाम नहि कहब, नहि ठीक, लेकिन ओही पार्टीमे बहुत एहन नेता छथिन जे संत नेताके रूपमे बी पी कोइराला तऽ महान महामानव छलखिन, कृष्णजी छलखिन, सुशील कोइराला छलखिन एहि बीचमे, आओर हम आओर के बात नहि कहब। ई सब महान नेताके चलते देश बनलै, आओर हमहूँ सब जे छी तऽ ई अनुसरण करऽ पड़लै कि हमर जीवनके उद्देश्य की। तऽ अपनेके हम कहब जीवनमे 3टा उद्देश्य होइ छै हर आदमीके। एकटा की होइ छै कि जे बाल बच्चा अपनेके जे है अपनेके ओकरा परवरिश करी, बढ़िआँ शिक्षा दिशा दी, एकटा घर बनाइ, आओर हमरा अहाँके जे जन्म देलक माता पिता उनको परवरिश कऽ के सेवा कऽ के करी। तऽ व्यक्तिगत हम अपन कहब, आओर पार्टीके तऽ हेबे करी नीति कि अखन अपनेके महामन्त्री जी काल्हिखना सुनलियै कि तपाईँहरूलाई अब आउने चुनावमा यो धेरै करप्सन भयो, धेरै करप्सन भयो, गनायो देशभरि नै स्थानीय सरकार धर्ना, अब तपाईँहरूलाई कुनै प्रकार चुनावमा खर्च गर्नुहुन्छ त्यो कमाएर सधाउँछु, त्यो हामी जग्गा बेच्नुहोस्, एगो तऽ चाहे दबाव तपाईँ दै छै ने, एकटा जी नै, पार्टी पर तऽ जी नै, इहो आरोप नै, लगै नै, छै जी नै। जे मानि लो अपने सब जनप्रतिनिधि बनल छियै तऽ अपना सब फेर कमा कऽ तऽ दिअ पड़तै जी, ऊपर के निकाय जी, के, वही, ने? वही के से तऽ अपने- आरोप तऽ वही- लगैत आबि जी रहल नै, छै। जी, वही के नहि? सफाई, वही के सफाई दै छै तऽ अपने। जखन अपने कहबै कि भ्रष्टाचार पूरा निर्मूले कऽ देबै, जी नै। आ एकटा इहो कहल जाइ छै जतऽ भ्रष्टाचार होइ छै ओतऽ विकास नहि होइ छै, ने? जी, जी, जी। अगर कोनो ठाम विकास नहि भेल छै तऽ जरूर जे भ्रष्टाचार जी। प्रेस से प्रसय पौने होतै, जी। तऽ से तऽ कहल जाइ छै। जी। आ एकटा पार्टी वाला सब पर इहो आरोप लगै छै, ई स्वतंत्र, विशेष कर स्वतंत्र उम्मीदवार से आरोप लगै छै, लगाबै छै अहाँ सबके पार्टी के, जी, जी। सब पार्टी के बात करै छै। जी। ई पार्टी वाला जे उम्मीदवार सब छै तऽ ओ तऽ अपना टिकट पावला तऽ किछु लेनदेन केने होतै। आ दोसर एकटा आरोप ई लगबै छै कि आब तऽ टिकट तऽ पौलकै, आ फेर 5 साल ओ कमा कऽ फेर ऊपर मे देतै, तऽ सेहो आरोप जी, लगै नहीं, छै। सुनल ने। तऽ कतबो चाहबै हम भ्रष्टाचार नहि करी, भ्रष्टाचार नहि हुए, तऽ जी, तऽ वही के संग जी। अपने के हम कहै छी, अपने के उद्देश्य की है, हर आदमी के उद्देश्य होइ छै अपने के। और तऽ हमर व्यक्तिगत नहीं, तऽ उद्देश्य अहाँके उद्देश्य अहाँके जी, नहीं, नियंत्रित अपने- रहत कि नहि रहत से मुख्य नहीं, बात छै ने। उहे तऽ अपने कहि अहाँके रहल छी। नियंत्रण में अहाँके उद्देश्य रहत कि नहि रहत? नहि तऽ उएह अपने कहि रहल छी कि हर आदमी अपने के कोई भी आदमी जनसँ बेमानी होइ छै, भ्रष्टाचार नहि होइ छै, ओ अपने के जैसे आवश्यकतामे अनंत अनंत आवश्यकता बढ़ेलक, भ्रष्टाचारी करही पड़तै। आदमी सदा जीवन मतलब बहुत अपन जीवन के सदा रूपमे परिणत करो। तऽ हमरा बुझाइ बहुते आदमी जनकपुरेमे छै अपने के, हम व्यक्तित्व कहि सकै छी, हँ, ओ आदमीके देखियौ ओ पदो पर रहिके अपने कुछ नहि कर सकलकै। अखन समाज जे छै अपने के आदमीसँ घृणा करै छै, लेकिन वास्तविक हुनकर आत्माके शान्ति मिलै छै। ताहि दुआरे हमहूँ ओही नेचरसँ छी। आ रहि गेलै अपने पार्टीके दबाव दै छै, तऽ अहिए अपनेके पार्टी यदि दबाव नहि देबै, पार्टी गार्जियन है, पार्टी देखलके दबाव देनाइ जरूरी छै। ओहि दबावके अपनेके कनि कुछ न कुछ परसेंट लागू होइ छै, नहि होइ छै बात नहि, हर परसेंट लागू नहि होइ छै। आ जहाँ तक स्वतंत्र उम्मीदवार कहल गेलैए, स्वतंत्र उम्मीदवार तऽ आओर अपनेके बिना नियंत्रणके होइ छै। आ देखियौ स्वतंत्र उम्मीदवार बहुत ठाम जीतल छै कतहु चुनावमे, ओ तऽ आओर अपनेके बिना पार्टीसँ बाहर होइ छै। अखन तऽ टिकटमे अपने करी लेनदेन, गत साल अपने के ई आरोप लगै छै। जी नहीं, 74 के चुनाव आरोप में लगै छै। नहीं, ओहि आरोप के अपने के खंडन हम करै छी। 74 के चुनाव में हमरो नेपाली कांग्रेस टिकट देलक, ओहि टाइम में टिकट हमरा केंद्र से भेटल। ताहि टाइम में हम ओते हमहूँ सब बहुत ललायत रही, पैसा एको पैसा नहीं खर्चा भेल, कतहु बहुत ललायत रही हमहूँ सब सुनिए। लेकिन एहि बाजीके प्रदेश ई मध्य प्रदेश के कोषाध्यक्ष के हिसाब से हम अपने के टिकट ई 136 तक के टिकट वितरण करे में हम अपने के अहम भूमिका छलै और हम अपने के निर्णायक भूमिका सुशील जी, एको पैसा नहीं भेलै। एकटा हंसपुर नगरपालिका के जखन बात कयल जाइ छै तऽ हंसपुर नगरपालिका ओना तऽ विवाद में रहल है, मतलब एक गोटे के तऽ मृत्यु समेत भेलै ने, यहाँ झेड़ मतलब लड़ाई झगड़ा भेलै कि जान समेत गेलै एक गोटे के। ओ नगरपालिका घुसकाबऽ के बात जे केंद्र छै घुसकाबऽ के बात के लऽ कऽ या कहीं विवादे में रहलै, मतलब शुरुआते से विवाद रहैत रहलै, ओहि जगह मेयर उपमेयर के विवाद चलैत रहलै, ई तऽ देखल गेलैए। तऽ भऽ सकै इहो कारणसँ विकास नहि भऽ सकलै कि जाहि हिसाबसँ विकासमे केंद्रित होअके चाही ओतुका नेतृत्वके, तऽ ओ नहि भऽ सकलै, इहो अपन ठाममे छै छैहे। ई केंद्रके विवाद ओना बहुत नहिए देखल गेलैए, पूरा देशके बात केलक कतहु कतहु केंद्रके लऽ कऽ विवाद भेलैए, नहि भेलै से बात नहि छै, लेकिन हंसपुरमे धनुषामे कहल जाय हंसपुरमे ज्यादा रहलै ई विवाद, ई केंद्रके घुसकाओल जाय, जतऽ अखन छै ओतऽसँ घुसकाओल जाय, तऽ ई विवाद रहलै। तऽ अहाँके की लगैए कि अगर अहाँ जीतै छी, अहाँ दुनू गोटेके कहि रहल छी, अगर अहाँ सब जीतै छियै तऽ केन्द्रके बात फेर नहि उठेबै या एखन जतऽ छै ओतहि रहऽ देबै, ई की छै? एकर प्रक्रिया है कि एकर प्रक्रिया की छै, अहाँके 6 महीनाके भीतर बोर्डके मेम्बर जे हुई ओकर निर्णय करैके अधिकार हुई। ओ हम जीतो गेलाके बादमे हम अपन अधिकार नहि ओहिमे यूज करबै। जे बोर्डके निर्णय अइ, जे बोर्डके निर्णय होतै से लागू करऽ पड़तै, व्यक्ति निर्णय से नहि होतै। नहि, अहाँके इच्छा की है? जतऽ अखन केन्द्र छै ओतहि रहतै, रहऽके चाही, से अहाँके इच्छा है? की छै इच्छा? एकदम जरूरी छै। आब अखन अहाँके सब चीज बनि गेलै वही, आब दोसर जगह लड़ाइ जरूरी नहि समझै छी, आब वही ठीक छै, वही बनबऽ पड़तै। जी प्रदीप जी, अपने के धारणा? हम अपने के कहब, हम ई चुनावके भरदुरीमे घुमै छी, ई प्रश्न जनतोसँ विषय एलै तऽ हम कहलियै धनुषा जिला कतऽ छै आओर जनकपुर कतऽ छै, ताहि दुआरे गाँव ठाउँ ई ठाउँसँ विकासमे कोनो प्रभाव कोनो प्रभाव नहि। अहाँके गाँव कते विकसित भेल से मुख्य बात छै। हम अपने के विकास के एजेंडा में छी, ओहि एजेंडा में हम नहीं छी, ओहि विवाद में हमसब नहीं जाई, गाँव ठाउँ के हमसब झगड़ा नहीं करी। हमर योजना है अपने के नवो वार्ड, नवो वार्ड में जे विशेषता है, नवो वार्ड के हम विकास केना करब, नवो वार्ड के लोक सुविधा सम्पन्न केना होते, वो हमर सोच है। और वही सोच के अपने के हम कहब तो अपने के यदि हमरा समाज मतदाता हंसुर के यदि हमरा सेवा करे मौका दे तो अपने के कहब, अपने जे कहली सपना, हम सपना नहीं, हम बहुते योजना अपने गोपे रखने छी, अपना आत्मा में रखने छी। यदि हमरा जनता मौका दे तो नवो वार्ड के हम एहन विकसित कर देबै जे ठाउँ के कतौ चर्चा नहीं हेतै। जी, आब एकटा आओर उपराग रहै छै, आरोप लगै छै विशेष कऽ कऽ से जनप्रतिनिधि सब परिवारवाद के प्रश्रय देलकै, अपन कार्यकर्ता के भर्ती केंद्र के रूप में ओ नगरपालिका के एहन किस्म से बना दै छै कि दोसर के तऽ एंट्रिए नहि होइ छै ओहि जगह, नहि जे मतदाता छै तिनका सब तऽ एंट्रिए नहि होइ छै, तऽ अपन कार्यकर्ता के एकटा भर्ती केंद्र बना दै छै, अपन परिवार के ओ जे भरना केलक नहि, या ई कहल जाय कि मानि लू अहाँ कांग्रेस के छियै तऽ जे कांग्रेस के आदमी वोट देने हेत अहाँके, अगर अहाँ मेयर में जीते छियै तऽ कांग्रेस के आदमी जे अहाँ वोट देने हेत तऽ हुनका लेल अहाँ काज करबै, लेकिन दोसर पार्टी के व्यक्ति एतै तऽ अहाँ तऽ हुनका ई कहबै कि अहाँ तऽ हमरा वोटे नहि देलियै, अहाँके काज हम केला करू? तऽ ई तऽ आम समस्या छै, ई देखल जाइ छै। तऽ एहिमे अपने कतेक मतलब उदार रहबै से कहल जाय? अपने के बात बहुत बढ़िया सादर प्रश्न है। देखल जाओ जेना कहै छै ने अपने के हर चीजमे, आंदोलनमे आंदोलने भेलै अपने के, आंदोलनमे सबके भूमिका सब होइ छै, तऽ अपन अपन भूमिका निभाबैके क्षमता होइ छै। तेनाहिते अपने के अखनके चुनावमे हम चुनावमे लड़ल छी, हमरा कार्यकर्ता सहयोग कर रहल है, निश्चित रूपसँ हमरा पार्टीके कार्यकर्ता जान जी दऽ रहल है हमरा लागि। काल्हिके दिनमे ओहि कार्यकर्ता जनता भेलै ने, जनता भेलै ने, अपने कहल जनते छथिन, तऽ अपनेके ओ हमरा जान जी दऽ रहल छै, हुनका हम वचन दै छियै हम अहाँके विकास करब, हम अपनेके गाँव ठाउँके करब, अहूँके विकास करब, अहाँके व्यक्तियोके विकास करब, जनतोके विकास करब। लेकिन काल्हि खाना यदि नगरपालिकाके कोनो सक्षमता हेतै, कोनो काम हेतै तऽ हम आयोग है, प्रक्रिया है, ओहि प्रक्रियामे अहाँ ओहिके लायक छी तऽ निश्चित रूपसँ अहाँके सहयोग करब, नहि करब से बात नहि। यदि अहाँ ओहिके लायक नहि छियै तऽ हम नगरपालिका प्रति वफादार हुअ पड़तै। नगरपालिकामे यदि सक्षम कर्मचारी हेतै तभी हम जे अपनेके हमर मैनिफेस्टो है ओहूके और हमर जे उद्देश्य है से हम पूरा कर सकबै। यदि हम अपने साथी है ओ सक्षम न है, ओकरा हम जबरदस्ती ओहिठाम रखबै तऽ हमर सपना पूरा नहि होतै और पार्टीके सपना पूरा नहि होतै, नगरपालिका सपना। ताहि दुआरे हुनका सहयोग करऽ लागि हम पूरा तन मन धन सब तैयार छियै, लेकिन नगरपालिका प्रति वफादार रहऽ पड़तै। नगरपालिका प्रति वफादार रहबै से अपने। सुशील जी, इएह प्रश्न छै कि मतलब एकटा घेरा में रह जाइ छै कि मेयर साहब सब जितला के बाद? चुनाव एकटा प्रक्रिया है, चुनाव जीतला के बाद में उस वही नगर पालिका के सब एक समान माना पड़ते, जे सक्षम जे पार्टी के हुए, जब तक सक्षम के नहीं लेबे विकास नहीं होते, काम नहीं होते। अब मान लिअ सोचू ना, मान लिअ अखन कंप्यूटर संबंधी अपन आदमी के तऽ राखि लेली, ओकरा कंप्यूटर चलाबी नहीं हेतै, ओहन के लखबी तऽ काम होतै। तऽ ताहि दुआरे नहि तऽ ई तऽ आरोप लगै छै ने, लगतै ओहन लोक सब है, अखने है, अखने भरने केन्द्र भऽ गेल छै, मतलब अपन पार्टी के आदमी के रखलक, जी, जी, जी। दोसर के साइड लगा देलक, दोसर सक्षम है तऽ हुनका है तू तऽ वोटे नहि देने रहे, जी, तऽ हम जी। केला तोरा ई देबो आ उ देबो। लेकिन हमसब एहिसँ पहिलहो 2 चुनाव जीतल रहे, अखन तक ले एकटा हम अपन आदमी के पिन तक नहीं रखलिए, जे भी रखलिए सक्षम के रखलिए, जे काम कर सके। प्रक्रिया है ना, वैकेंसी है ना, वैकेंसी में जे पास होती तकरा रखऽ पड़तै ना। ओहिमे जीतला के बाद में कहली ना कि उ व्यक्ति नहि रहि जाइ छै। चुनावमे मात्रे व्यक्ति होइ, चुनावके बादमे प्रत्येक पार्टीके लोक भऽ जाइ छै, सार्वजनिक लोक भऽ जाइ छै। ताहि दुआरे ओ प्रक्रिया जे होतै अपन पराया ई सब नहि सोचऽ पड़तै, जे सक्षम जाहि स्तरके होइ एहिमे सक्षमके राखऽ कोनो पड़तै। किसिमके भेदभाव नहि करबै। जी नहि। वोट देतै से, जे वोट नहि देतै जी सेहो। जी से ओहि अपने किसिमके भेदभाव। आ अब अंत अंतमे चलि रहल छी, अंतमे अपनेके प्रतिबद्धता जनाओल जाय कि अगर हम जीतै छियै तऽ सबसँ पहिले हम ई ई काज करबै, जैसे कि किछु दिनमे अहाँ अगर काज कऽ रहल छी से जनताके देखा जाय कि हम काज कऽ रहल छी। सबसँ पहिले कहली हम ने, शिक्षामे, स्वास्थ्यमे, कृषिमे, एहि सबमे सबसँ पहिले हम जोर देब। और विकास केकरा कहैए ओ हम अहाँके बेसी तऽ नहि, 1 सालके भीतरमे विकासके लहर हम दौड़ा देब, से हम एते प्रतिबद्धता करै छी। 1 सालके भीतरमे विकासके लहर दौड़ा देब। जी प्रदीप जी अपने कहल जाय। जी, हम यदि हमरा जनता अपनेके सेवा करैके मौका देथिन तऽ सबसँ पहिले अपनेके हमरा हंसपुर नगरपालिकामे बहुत विद्वानो छथि, बहुत राजनीतिक व्यक्ति छथि, हुनका सबके हम एकटा वृहत भेला करब और वृहत भेलाके बाद हम समग्र रूपसँ एहि नगरपालिकाके बहुत कमसँ कम समयमे न्यूनतम रूपमे जे छै सड़क सुविधा, जल निकास कऽ कऽ, कृषिके कऽ कऽ और समग्रमे हम बहुत ई कम टाइममे ई सीमित स्रोत साधनसँ कतेसँ कते हम विकास करऽ सकब से समग्र सब पक्ष हम पक्ष नहि छुटिया कऽ जे विद्वान लोक छथि, जे बुद्धिजीवी छथि, जे हमरा सबके टेक्नीशियन इंजीनियर छथि, ओवरसियर छथि, बहुत आदमी रिटायर्ड कर्मचारी एस पी भऽ कऽ छथि, जे राजदूत भऽ कऽ छथि, कोइ राजनीतिकमे प्रबुद्ध लोक छथि, हुनका सबके राखिकऽ एकटा हम अपनेके वृहत रूपसँ छलफल कराकऽ बहुत कम टाइममे सम्पूर्ण वर्ग, सम्पूर्ण क्षेत्र, मतलब सबसँ पहिले अपनेके कहली पूर्वाधार, तकर बादमे शिक्षा भेलै, स्वास्थ्य भेलै, कृषि भेलै। कृषिके दोसर स्थान देबै, कैला देबै पूर्वाधार कऽ कऽ। कृषिपर हमसब यदि जोर नहि दै छियै तऽ हमरा सबके 2 रुपैआ चाही तऽ बेरोजगार छी, कतऽसँ लायब? ई प्रतिबद्धता अहाँ सब नहि बिसरबै से एकटा निश्चित रूपसँ बिसरबै। आशा ओतुके जनता करे। जी, जी। जी, जी। जी, बहुत बहुत धन्यवाद दुनू गोटे। जी, धन्यवाद। अपनोके अपनेके माध्यमसँ ई बात जनता समक्ष गेलै, ताहिके लागि अपनेके बहुत बहुत धन्यवाद, अपन टीवी के और खास कऽ अपनोके लेल। एहनो परिस्थितिमे बोलेली अपन नमस्कार करऽ चाहै छी। दर्शक वृन्द, ओ छलथि आइ 2 गोटे अतिथि लोकनिके बजौने छलियै, हंसपुर नगरपालिकाके मेयरके उम्मीदवार सुशील शाह ओ नेकपा एकीकृत समाजवादीके मेयरके उम्मीदवार, तहिना प्रदीप यादव नेपाली कांग्रेससँ हंसपुर नगरपालिकाके मेयरके उम्मीदवार। जेना ओ सब कहि रहल छलथि कि हमसब अगर जीतै छियै तऽ विकास करबै, जे एहिसँ पहिले नहि भेल रहै ओहन किसिमके विकास कऽ कऽ देखेबै, एकटा प्रतिबद्धता हुनका सबसँ एलैए। बेस तऽ नमस्कार।